नमस्कार, सादर प्रणाम। आइ अपने सबके हर्ष भऽ रहल है, जानकारी कराबै छी। हमर मिथिलांचल के चर्चित कलाकार, बिहार के करियोत महदेवा रहनिहार कुलदीप कुमार यादव जी भारतीय जनता पार्टी के नेता सेहो छथि। आइ हुनकरे सुपुत्री शिल्पी यादव के हैप्पी बर्थडे छी। हम हैप्पी बर्थडे टू यू कहऽ चाहब बेटा, और अहाँके जीवन सुखमय हो, खूब बढ़िया से पढ़ी लिखी हमर बेटिया रानी, बड़ा पैमाने पर बिहार सरकार, इंडिया सरकार के मातहत में पढ़ लिख के बहुत बड़का भारी अफसर बनी बेटा, और माता पिता के सदैव प्यार करी। अहाँ के जिंदगी में अहिना खुशहाली के क्षण हो, अहाँ के चेहरा पर सदैव अहिना मुस्कान रहो। हैप्पी बर्थडे के शुभ अवसर पर यह ढेर सारे शुभकामना व्यक्त करऽ चाहब। बेटिया रानी Shilpi, happy birthday to you बेटा, लव you बेटा।